हाँ, ई ठंडो के ठंडा। बोल ना, बोल ना कुछ, ऐ, बोलबो ना। आहा! ए बाप रे, बड़ी भास मिला के बजै छियै। भास में भास कनिका मिलेलियै। भास मिलऽ पड़लै ने। हाय। साथी सब, हेलो गाइस। आइ हम सब आयल छी राम गोपालपुर 9 में गोट शूटिंग बनौली। करे के लागी। गोट बनौली। गोठ बनौली। हाँ। गोपालपुर नगर पालिका गोट बनौली सही। हाँ, राम गोपालपुर 9 और गोठ बनौली। देखै छियै हमर पिटा पिटी कैलियै। अय्या, हमर दोस्त के देखियो कते खेत में खेत रोपनी करे चलैया। सब कोइ मिल लगल। आब अबै छी हम सब धान से एहि खेत में धान रोपे। कत्ता जाए छोट खेत भी सब। खेत देखो ना, एगो दूगो। अच्छा साफ है आंटी। वाह वाह वाह, आगुए में, आगुए में चल गेली। बाप कह वाला चला गाड़ी कहिया तो नहीं कोनो बात, ओकर पापा नहीं सुनिए। ए आवाज सुन। ए जोर से। रुको। हमर बेटा के लत पटक। चल चल बुढ़िया चल, यही देख के चल, यही देख के। देखिए हमरा सबके, हमरा सबके शराब हो तुम्हार। माटी माटी खेलै छियै कुश्ती लड़का, लेकिन हिम्मत न करी आब बोलऽ के ओहि दुआरे। ओ पानी साफ। आ ए चैनल के नाम दे, ए कह दे ये बड़ा ना। हाय दर्शक वीर, हम सब अपन चैनल के घर परिवार, घर घर के कहानी, नमस्ते मिथिला, ई तीनों चैनल के शूट करे के लागी हम सब राम गोपालपुर नगर पालिका वार्ड नंबर 9 में आयल छी और देख रहल छी अहाँ सब। जते भी दर्शक सब छै, सब सब दर्शक शूटिंग सब देख रहल छै और हमरा सबके सपोर्ट कर रहल है। ताहि दुआरे अपने सबसे विनती करै छी कि हमरा सबके चैनल के सब्सक्राइब कर देबै, लाइक कर देबै, शेयर कर देबै और अपने सबके जते भी सलाह सुझाव होतै कमेंट बॉक्स में आबि के कमेंट कर देबै। अवश्य कमेंट करब। आ जाय पूजा असगरवा के, असगरवा पूजा ब्लॉग चैनल के नहीं भूलबे। जी, नया चैनल छै और अपने सबके मनोरंजन के लागी हम सब नया चैनल बनेलियै। जते शूटिंग सेट पर हम सब मस्ती चैनल मस्ती करै छी पर हमरा सबके प्रेम माया आशीर्वाद सलाह सुझाव दै छी, ओतबे प्रेम माया सलाह सुझाव हमरा सबके असगरवा पूजा भोग चैनल पर दैत रहब। नमस्कार। देखियो दर्शक मिल कते जनता है, सब सपोर्ट करे हमरा सबके। आय हमरा टोला में एगो देखियो दर्शक भी ना, ये जनता जते भी सब कहै छी हमरा टोला में बनबै तऽ हमरा घर में बनबै तऽ हमरा नहिरा में बनबै। काल से हम सब टोकरी लऽ के बिलौकी मंगबै। हम सब अपने सबसे वादा करै छी कि जते भी लोकेशन हमरा सबके हेतै संपूर्ण घर में जाके हम सब अपने सबके इंटरटेनमेंट करायब। सबके घरे जाके जेहन स्टोरी मिलतै, जेहन लोकेशन मिलतै, ओहि टाइप के लोकेशन पर जाके हम सब काज करब और अपने सबके मनोरंजन करब। तरफ एते कहैत हमरा सबके पूरा टीम के तरफ से अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। नमस्कार, जय मिथिला, जय जय मैथिली। मधेश। हाजिर हो जाओ जोर से आंटी। कुल देवता, इष्ट देवता, देवी देवता, जय महादेव, जय महादेव, जय मंगलनाथ। एंटी है। ये तो बेटर गेल। उधर बना दी तेरे। आगे तो जेहने रहते तेहन तो की बोले ले ले रहते तो चीनी के लोन लोन ले ले। हाँ एंटी अभी ते कथी है, आउ ना जल्दी। कथी अरे कहाँ है? पूजा पाठ करे लागी खुशामद करे, स्टैंड बाय रहू ना। सोना हीरा तो कतनो हमें तक ले। बाप गरम से मर जेतै बहुत और गरम पूरा रह जे त बोकले चले गेली बात करवा रिया रिया के करबे रिया बना आप फोटो खींच दै छी फोटो देखी ना ना अभी घर में सुतता थी नहीं। जय हो बाबा विश्वकर्मा तोरा ना कुल वो नाम अभी अभी एमे ना करब ये स्टोरी में करब देखो ना किसी कोई फोटो खींचिए। राम गोपालपुर वार्ड नंबर 9 में आयल छी अपना सब शूटिंग कर पहली बार गोठ बनौली में नहीं राम गोपालपुर वार्ड नंबर 9 गोठ बनौली। हेलो दर्शक बिन घर परिवार घर घर के कहानी और नमस्ते मिथिला चैनल के संपूर्ण कलाकार सब आबि गेल छै आरो और आरो आ इला राम गोपालपुर नगर पालिका वार्ड नंबर 8 में 9 में 9 में सॉरी वार्ड नंबर 9 में राम गोपालपुर नगर पालिका वार्ड नंबर 9 गोठ में बनौली गोठ बनौली गोठ बनौली गांव में संपूर्ण टीम आबि गेल छै। अपने सबसे आग्रह अब देख कि जते वीडियो के अपने सब देखै छी तऽ तू कही ना कृपया ओहने ए वीडियो के देखबै। और ई बाल कलाकार है जेकि आई भरखर एकरा एडमिशन भेलैया एहिमे ताकुता ई बाल कलाकार है जे भरखर एहिमे कलाकारी में रुचि देखाबै छै और ई एकर बहुत नीक रोल है गरीब बच्चा के रोल छै और बहुत नीक निभाते से अपने सबके एपिसोड में अपने सब देख लेबै और चैनल के सब्सक्राइब करके अपने सब लाइक देबै और अपने सबके सलाह सुझाव जे है कमेंट बॉक्स में आबि के अपने सब कमेंट कर देबै। धन्यवाद। हां ठीक है 1.5 मिनट तक घिच लियो। से से कहाँ कहतौ हमहूँ कतबै।